का तो हमारा छोरा का पुतहुआ जा रे फसले रे। हे, चुप। आहा। कतया गए? गए देखी गए, हाँ घर बिगड़ल गए, हमर बर बिगड़ल गए, घर बिगड़ल गए, हमर बर बिगड़ल गए, पुतहुआ के चक्कर में बर बिगड़ल गए, घर बिगड़ल गए, हमर बर बिगड़ल गए, घर बिगड़ल गए, हमर बर बिगड़ल गए। माये, ये माय, हम कुछो नहीं कैलिया, हमरा पर विश्वास करू। गे निर्लज, आगा तोरा पर की विश्वास करियो गे? पहिले एक कनखी में हमरा बेटा के पोला ले ले आ एक मुस्की में केना हमर साई के छीन ले ले गए? कह दैया गई, हम नहीं छीन लिया माय। मारबा धछिया, ई तो साई जे रह तो पहिले कह। आय। आइ रे मरकी वाला। हाँ। रे कहियो हमरा कहले गे कलकतिया वाली, चल कोनो मेला घुमा दै छियै? जाय में कहे वाला कोन बात है? कह वाला बात नहीं? नहीं। आ तो पुतहुआ से तो प्यार करे छै रे निर्लजा। रे पिलुआ फरतौ रे पिलुआ, रे पिलुआ, जेना अखनी बुढ़ारी में हमरा तकलीफ दै छै तहिना तोरा ए मगी, ए ए देख, झूठ बात नहीं बोल। तू ही तो कहली गा पुतहुआ से प्यार करेला, तब न हम प्यार करे छियै। आँय? हाँ। अरे अमर की बाला। आय। ये तो प्यार करे छलही? हाँ। हम तोरा कहने छलुआ तै पर? हाँ। ये माय, हमर कोनो गलती है नहीं है कि हम कहै छली नहीं अहाँ के, बाबू अपने ले हमरा I love you कहला। आइ गे, आ तू कथी कहने छलिया? बुढ़ारी में जे सुख पबै के या तब प्यार करू, तब न हम केलिएगा। गई देखी गए गा, मूर्ख हजार रंग के देखबे, लेकिन एहन खटांस सन के मनुख जिंदगी भर घूमि ले, लेकिन एहन मनुख नहीं देखबे रे मरकी वाला। आय। रे दिमाग हो कि दिमाग में भूसा भरल है? तोरा प्यार कहलिए वा करला एना लबरी फुसियाही वाला, I love you वाला। रे मरकी वाला, घर वाली के लोग I love you कहै है, I love you मतलब खराब नहीं भेलै, बुझलिए? तो कहले अरे तो तऽ ओकरा जनकपुर घुमाबऽ ला कहै छलियै रा। सार बेटी कह के तो थोड़ा पहले खोल के बात कह के चाहिए पूरा। जब बुझाई छी कि हमरा नहीं मालूम है सबके बारे में, तब तोरा कहता ही ना। रे मरकी बाल, रे बाप के प्यार भेलै, ससुर के प्यार केहन भेलै से बुझली? केहन? रे जे केहनो खाना बना के आगा में दै हो, हाँ। प्रेम से खा ले। कुछो कहै हो, बाबू हमरा एहि चीज के जरूरत है, तऽ आनि दही, गारि नहि पढ़ही, मारही नहि, तकलीफ नहि दही, वो न भेलै प्यार रे। ये बात हम तो तऽ कथी संगे संगे झुलुआ झूलऽ जइबे? नहीं। तऽ प्यार होता। नहीं, ओहन गलत काम कैला करब हम पुतौआ के साथ? माय, देखियो, हम बाबू के कह दियौ, यही अहीं समझा दियौ बाबू के जे हमरा बाबू अपन बेटी जकाँ मानते नहीं तऽ हमहूँ अब बाबू के अपन बाप जकाँ मानबै, खाली एहन गलत गलत बात सब नहीं बाजऽ हे लागी। कन्या है, हमरा नहीं छला बुझल किछो, हमरा से गलती भगला, माफ कर दे। आज के बाद एहन गलती काम नहीं करबे। कनिया, ओकरा नहि कछो कह, हम छलियै कहने प्यार करला तऽ एहन प्यार करै छलहुँ हँ, तो माफ कऽ दह। देखली, कथी कहलकौ पुतहुआ से पहिले कह रे मरकी वाला। आय। जे बेटी जकाँ मानबै तऽ हमहूँ अहाँके जिंदगी भरि बाबू जकाँ सेवा करब। से बात कहलियै। हाँ, तऽ वएह चीज तोरा कहै छै आ पूरे गौआके कहै छी, दोसर घरके बेटी आयल रहै है तऽ एना उछन्नर नहि देबै, नहि तऽ एखने बर्दाश्त करत आ बुढ़ारीमे पूरे तेल लऽ कऽ मालिश कऽ देत, ससारि देत। ताहि दुआरे सावधानीसँ रहै जाइ जाउ, प्यार मोहब्बतसँ रहै जाइ जाउ। जाहि घरमे प्रेम रहै है, वही घरमे लक्ष्मीके वास रहै है। कलह केलासँ कोनो धन अर्जन नहि होइ है। जतबे पैसा ओतबेमे खुश रह चाही, जेना ई मरकी वाला खुश है। चल, सिखबै छी, चल। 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 चलू बाबू।